केकरा उठा के लऽ लेबै रे दाइ जे पंडीजी नहि दलित अहाँके उठा के लऽ लेबै दाइ बाप रे बाप। हमरो भौजान जे छै से बेजाय ने हमरा कहैत रहै छै जे जेम्हर जाइ छै तेम्हरे रहि जाइ छै, सहीए साथीमे रहै छै, जेम्हर जाइ छै वएह सहेली सब रहै। सहिए बात छै, हम जेम्हर जाइ छै तेम्हरे रहि जाइ छियै। आखिर तऽ आइ हमर भौजाइ छै कन एकादशी केने, आ देखक हमर भौजा केराके पत्ता आनलकै कि नहि आनलकै, तैयो हम काटिके फुलचनी अङ्गनासँ लैए जाइ छियै। आ पंडीजीके सेहो कहलखिन हमर भौजाइ कि नहि कहलखिन, ओहो नहि हमरा था छै, लेकिन नहि कहने हेथिन तऽ हमरे फेर कहै लए जाय पड़तै। बाप रे बा, एकादशी पबनी एते नीक जकाँ सब कुछो पूजा पाठ सब कैली, भर दिन भर रात सहली। आँय, आइ पारन छी, सब किछु हम कऽ के धेने छियै जे की कहै छै पंडीजीके भोजन कराके आ तकरा बादे हम की कहै छै जे अन्न जल ग्रहण करब। लेकिन हमरा घरमे ककरो टेंशन छी नहि, ने पंडीजीके कहल गेलैए, ने कोनो चीजके व्यवस्था कयल गेलैए। हम असगर करियै की? ने हमरा तऽ ने खायल पी बनैए, ने पियल बनैए, किछो नहि कयल बनैए, करू की? आ एकटा हमर ननद छी, पता नहि टंडैली करैत रहै छी, बौआइत रहै छी, सखी रे बहिनपा रे, अङ्गने अङ्गनेके दादी बनल रहै छी। की जाने गेली, जहियासँ एहि घरमे एली कहियो हमरा सुख चैनके कहै छी रोटी नहि भेटल, कहियो नहि। आइ एकादशीके पारनोके दिनमे हमरा झाँखऽ पड़ैए। दुनिआँके लोग होतै पंडित भोजन कराके आ खाइत पियैत होतै, चैनसँ सुतल होतै पारन दिनमे, लेकिन हम एकादशियो काल केने रही तैयो आइ हमरा पपर मारे झरैए। भौजी, अलिया केरा के पत्ता घूम फिर के केरा के पत्ता लिअ ना, चलि तऽ एलियै। केरा पत्ता किया आनलियै? बुझ अहाँके फत्था नहि, अहाँ एकादशी केने छियै तैयो पूछै छियै हमरा केरा के पत्ता किया आनलियै। ना, एकादशी तऽ हम काल्हिखन कैले रहियै। हाँ। आइ परनो के दिन छी तऽ ई केरा के पात किया आनलियै से अहाँ हमरा कहू ना। तऽ एहि पर पूजा करबै ना, पंडीजी के कहलियै? हम तऽ की कहै छी, हम ननद छी, अहाँ हमर भौजाइ छी, तऽ अहाँ घरमे रहिती तब ने हम जैती पंडीजी के कहऽ ला। अहाँ किया एना बोलै छियै? अहाँ कहतियै तब ने हम कहितियै रहए, अहाँ कहबे नहि केलियै तऽ ई केना तऽ अहाँके याद छल जे भौजी एकादशी पाबनि केने छी तऽ आइ पारन छी, तऽ पंडीजी के भर दिन खुआबऽ के छी, भोजन कराबऽ के छी, तऽ केरा पात तऽ बिना कहने लऽ एलियै। तऽ भौजी तऽ घूमऽ गेल छलियै जे भौजी आब बजतै तऽ केरा पात नेनही जाइ तऽ छियै। याद पड़लै तऽ लेने एतियै ने, आब अङ्गना से जेतै लाबै ला फेरो तऽ लेट नहि भऽ जेतै रहए। केरा पात लऽ एलियै, पंडीजी खैथिन कि नहि खैथिन से हुनका कहऽ तऽ नहि गेलै कोनो। आँय? नहि कोइ गेलै कहै। अच्छा कोनो बात नहि छै भौजी, हम अपने कहिए पंडीजी के। आ लिअ, राखि लिअ। फेर अखन जेबै तऽ की 8 बजे रातिमे अबै? नहि, हम तुरन्ते अबै, पंडीजी के लइए के अबै, अहाँ तैयारी कऽ के राखू सबटा, बुझलियै? ठीक ठीक, सुनू ने। हाँ। कहलियै कि पंडीजी के कहि दियौ, हाँ। जब तक पंडीजी भोजन नहीं करथिन तब तक हमर एकादशी पर्व केना कहै सफल होतै? की नहीं होतै? ठीक छै। कहलियै कि दालि भात, पिछले साल दालि भात तरकारी तरुआ तीमन खियेले रहियै, दही चीनी। एहि बेर सोचलियै दही चूड़ा दालि भात छोड़ के, हाँ, बुझली, आ की कहै छै जे नहि होइ छै ने, अपना गाछ के आम छै, आम चूड़ा से तऽ ठीके कहै अचार कऽ देबै तरकारी। सही बात कहलियै भौजी, आम तर के आनल है। हाँ। तऽ चलू ठीक छै, तऽ हम पंडीजी के कहने आबै छी की? ठीक छै। कहने ने, ओकरा लइए के हम एबै। ठीक छै, जा। ठीक छै, जल्दी कर। अहाँ खाली तैयारी कऽ के सबटा रखले रहू। हाँ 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 हाँ, आब ने बौआ। हाँ बाबा। लागै छै आब हम नहि जीब। किया बाबा? लगै छै नली धने प्राण निकलल जाइ है। दबाइ आर खियाबिते छियै, नहि मरे दबा। बौआ। हाँ बाबा। डॉक्टर दबाइ देलकै है, आब केहन देलकै है नहि देलकै कोइ था नहि, पता नहि, न ठीक होइ छी आ न मरै छी, बीचेमे हुकुर हुकुर करै छी। जे लिखल छै सेहे दबाइ तऽ देलकै हन। सेहे दबाइ छै ने? हाँ बाबा। सेहे बौआ, नामके बेटा पुतोह लोक कहै छै। बौआ। हाँ बाबा। तू सब जे नहि अखनी रहता रह तऽ के हमरा सेवा बारी करत रह? तोहर माय तऽ एक लोटा पानियो ला नहि पूछै। हम छियऽ ने। हाँ से तऽ छै बौआ। कहलियौ बौआ। हाँ बाबा। कतऽ के निमंत्रणो आर एलो है खाय ला पंडीजी तरे में? अरे बुढ़बा, तोरा एते तबियत खराब है तब जब निमंत्रण खाय ला? हेलो पंडीजी, पंडीजी। के छी? हम छियै चुनमुनिया, नहि चिन्हलियै? कतऽ घर में? बुझ हाँ। कतऽ घर भेलै, बगले में घर छै, हमरा नहि चिन्हलियै? के? की जे हमर भौजा जे छै ने से एकादशी केने छलैया, तऽ ओकरा पारण करथिन, तऽ आइ जे अहाँ नहि खेबै तऽ पेट नहि हेतै हमरा भौजाइके, ताहि दुआरे कहलियै चलथिन ने कनि अंगनामे। आहा, रे ऊ पैठ कराबे जाब, हम ई टीन बिगड़ फुलबरिया चल जा। कहली दाइ। हाँ। जाउ दोसरे पंडीजी के देखियौ ग। जा यो पंडीजी रे हम एक मिनट की एक सेकेंड जखनी छी तखनी छी कखनो हम दाँत निपोड़ सकै छी। यो पंडीजी देखियो अहाँ दाँत निपोड़ जेबै हमर भौजा भरि दिन भरि रात भूखले फेर रहि जेतै एक तऽ कल के सहल छै आँय तऽ केना हेतै कने हमर भौजा पारन जब तक अहाँ नहि करबै तब तक केना कऽ लेतै। देखियौ जजमानी ओ हम बुझलियै रे जाले हमरा थुनी छल ना तब तक हम अहाँ सबके सब काज करैली कोई काज नहीं छोड़ली लेकिन अब हमरा थुनी नहीं है कहे ना जे जब तक है थुनिया आ तब तक है दुनिया जा रहा दोसर पंडित जी देखिए पंडित जी ई बुरा बात बोलते बियाह शादी अहाँ से करबेलकै हँ मुंडन अहाँ के करबेलकै आ दोसरा के पंडित जी के जे अखन खोजला जेतै तऽ की कहतै। बाबा हम दुनू भाई चल जइयो। आ बौआ रे जब तक हमर कंठ में प्राण है तब तक सब जजमान हम अपने जोतबै तू नहीं जा कतौ। कहली जजमानी हाँ की कहै छी हमरा चलू तऽ दिन दुनिया सब अन्हार हार देखै छी चश्मा एगो लेली रह सेहो कने ने कने गिर गेल आँखो से नहि ठीक से सुझाइ कहली जँ चाहै छी जिद करै छी हाँ तऽ मुँह तऽ जुठाबी पड़तै तब पाठि होतै। हाँ सही बात कहलियै पंडित जी चलू ना कहली- अहाँके मेहरबानी छै। जाउ ट्रेन तऽ नहिए होत आ न प्लेन होत तऽ कम से कम एगो बुलोरो लेके आब गऽ ओहिपर हमरा लात पात कऽ लेल चलब जुठाब आ फेर हमरा पहुँचा देब। अच्छा बुलोरो लके आइए। हाँ, हाँ। अच्छा कोनो बात नहीं छै पंडित जी लेकिन हमरा घर पर जाए के है तऽ जाए के है हाँ, बुझलियै चल। ठीक हाँ, छै हम आबै छी गाड़ी लऽ कऽ की ठीक ठीक चल दिअ बौआ। हवा कल एगो गैस वाला दवाई है से दे दा एगो भूख लागे वाला दवाई ठीक। जब तऽ जजमान में तनी खाइ पड़तै ने। देखै छी सब व्यवस्था कऽ के धयने छियै जब ननद गेलखिन हँ पंडीजी के बजा के आनथिन खुआ पिया देबै दान दक्षिणा दऽ के हुनका विदा कऽ दितियै आ तकरा बाद की कहै छी जे हम पारण करिती अन्न जलमे घुसती आ से हमरा ननदके कहिनो विचार नहि होइ छै। पंडीजी के बजाबऽ गेलखिन कम से कम पंडीजी नहि एलखिन ओ पाछू से अतथिन हमरा ननदके तऽ चलि आबऽके चाही ओहो उम्हरे सटल छी कखन पंडीजी अयथिन आ नहि अयथिन आ कखन खैथिन की जाने गेली भूखे तऽ मन व्याकुल भेल है हमरा अपने। राम नाम सत्य है सबको यही कहते हैं। जा जा हाउ हाउ सत्य है सबको यही कहते हाउ हैं। भैया हाउ ई किया पढ़े छ कोनो पंडित जी मरि गेला जिंदे पंडित जी के तू सब जे राम नाम पढ़े छ हां आइ तऽ हमर भोजन कर केना खिएतै पंडित जी के। जजमानी हाँ कहली रहे एगो स्कॉर्पियो न तऽ बुलोरो रे नहीं चार चक्का तऽ कम से कम एगो टेम्पुओ लेके चल। हाँ पंडित जी सुनो ओ गाड़ी सब में रही तिया हाँ तऽ कते झिक झोर देह हाथ होइत रहे होइत रहे ना आ ई गाड़ी जे छै तऽ अहाँके एको रत्ती धक्का उक्का लागत देह में। आ गे दाइ झोले कथी मारिया पंडित जी तब चल पूरा चक्की में लऽ के जा रहल छी देखियौ। तऽ एते शक्ति में ओ गाड़ी लऽ जाइ छै। पंडित जी चारि गो आम हमरो दऽ देबै आ कनि चूड़ा बान्हि देबै हमरो। लिअ तब ने एहन ने जे इएह पर मारि दे। बाप रे बाप बर्दाश्तो के सीमा होइ छै की करू नहि करू से नहि जान। हँ बहुत भऽ गेलै आब आब बहुत भऽ गेलै ई एकादशी पाबनि केने चलियै की जाने गेली पारण के दिन एते जते हम पबनी केलियै हमरा नहि बुझायल तते हमरा ई पारण दिनमे बुझा रहल यऽ कतौ हमर ननद चलि गेली से नहि जान जे पंडीजी नहि भेटलखिन चलि अइतियै। हँ ई केम्हर जाके बैस गेली से नहि जान। भौजी छियै हे भौजी देख एको बार बोलै छै देख। जा ये मैं ये ककरा उठा अनलियै ये। भौजी पंडित जी छै पंडित। हे भौजी कतऽ राखू ये आते पर भैया आते पर एकरा एते राखू आराम से रखब आराम से। हाँ पंडित जी हाँ पंडित जी हे हे ये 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 रे शंकर बढ़िया से राखी रे पंडित जी के। ये बाबा ये ये इम्हर बैसैयौ ने इम्हर बैसैयौ ने एकटा बात कहू। भौजी एक मिनट बैस जेबै अहाँ हाँ बैस जेबै। हाँ बैठ जेबै। बैठा दो यहाँ पर बैठा दो। ठीक यऽ पंडित जी गिरबो करबै। नहीं हाँ हाँ हो पंडित जी लाठी हिया धरे छी की। भौजी हम सब जाइ छी बात बाकी आगे अहाँ हाँ सब भैया जा। काम यऽ हमरा सबके चलू चल काम यऽ ठीक छै चल। भौजी हमर काम कऽ ले तब जा। जल्दी खिया दे। एकटा बात कहू हाँ अहाँके कहलियै पंडित जी के बजा के आनऽ ला हाँ तऽ ई जिंदा लाश के कतऽ से उठा के लऽ एलियै ये। भौजी जिंदा लाश नहि छै इएह पंडित जी छै अपना सबके बियाह शादी पूजा जे जहाँ होइ छै से सब करबै छै। पंडित जी के देह में तऽ ससरी गिनाइ छै आँय दू कौड़ी खेबो नहि करथिन जे हमरा पाठि होय। देखियौ भौजी मुँह जुठा लग तो बड़का बात भऽ गेलै। दोसर पंडित जी नहि भेटल अरे हमरा जजमान में दोसर पंडित जी अतै हाँ देबो कर नहीं देबो नहीं देबो। अहाँके मरला के बाद तेसर पंडित जी नहि आ सकै हमरा छी। मरला के बाद हमरा बेटा पोता होतै। भौजी एकरा घर में छै ने बुढ़वा घर में बहुते पंडित जी बनि जेतै सबटा अखन आइ के दिन में कोनो पंडित जी के छुट्टिए नहि छै जे एतै। तऽ एना किया भेल छी पंडित जी? बहुते बीमार छै भौजी नहि एलै ताहि दुआरे भैया सबके कहलियै लादि के आनै लए वएह मे देर लागि गेलै एते हमरा ये मन खराब मन छै खराब छै बहुते जे तऽ देखियौ आइ एकादशी के पारण छी हाँ। आ ओना एहि बेर तक तऽ सहिए गेल छी जब तक पंडीजी नहि खेथिन तऽ हम केना खा लेब की जल्दी जल्दी भौजी कनि जल्दी बेमार पंडीजी के जे खूब ठेल के खुआ देबै भगवान के आंख हमरा पर खुलि जेतै चल पंडीजी टेंशन नहीं ले टेंशन नहीं ले जा जा पत्ता में दै छी पत्ता में दै छी टेंशन नहीं ले ला दाय लाओ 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 के छथिन माँ ना हमर भौजाई छै लाओ यहाँ के रहै छै ना दाय आ लाओ लाओ चूड़ा लाओ चूड़ा लाओ आलू कम नहीं दे नहीं दे जादे दियो पत्थर ए देखो हाँ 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 भऽ गेलै भऽ गेलै देखियौ पंडीजी एतबा एतबा अहाँके 108 बेर खाय पड़त 108 बेर यानी कि पर्सन लिअ पड़त 8 गो दाना खा ले तब जो पैठ भऽ जाए कोनो बात नहि चिन्नी नहि अहाँ चंगेरामे चिन्नियो चलि अबै अहाँ टेंशन किया लै छी अच्छा कोनो बात नहि टेंशन किया लै छी देखियौ पंडीजी ई खाउ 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 कहलियै कि सब साल तऽ दालि भात तरुआ कऽ दै छलियै दही पापड़ लेकिन एहि बेर कहलियै ना पंडीजीके हम आमे चूड़ा जे छी भोजन करै ठीक लिअ ठीक कर पापड़ चिबाने में बड़ जोर लगते है पापड़ चिबाबऽमे हाँ साफ कर में पापड़ लिउ पंडीजी हाँ लिउ लिउ ला पानी ला पानी ला हाँ हाँ लाउ एके बेर सब बुझिल दी ला पानी ला ना हाथ में हाँ हाँ ई सब झाँप दो ना लिउ पंडीजी हाँ रुक जाओ रुक जाओ प्रेम से खाओ आनंद से आरो हम बुझ गेली कि अहाँके तबियत खराब यऽ तऽ अहाँके सेवा सत्कार में कोनो कमी नहीं करब दाल हाँ आ ना तू खो ना हम खैया हाँ साथे साथे मिलकर खा ठीक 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 आइ अहाँ किया हाथ लगबै छियै एतऽ हम पंडित भोजन करा रहल छियै ननद भोजन नहि करा रहल छियै जहाँ एहिमे बैसै छी भौजी तऽ पंडीजी जी कहलखिन खाय लए ताहि दुआरे खाय लए देखियौ कनि पंडीजी कहलखिन अरे बेटियो भगिनमाने होइ है आ भगिनमान बाभने होइ है अगर इहो खतै कुमार मार है पहिला भोग लगतै तऽ औरो पाइ होता है पंडीजी जी कुमार के बाद में साइडे में रह दियो बाद में खेतै कुमार पहले बूढ़ पुरान के खाए दियो दाल हाँ। तनी पिरिया हटो तऽ पीछे से चिड़िया हटो बोरा बिछा दियो नहीं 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 अच्छा हटा दियो आराम से खाओ पंडित जी खाओ आराम से कोनो बात नहीं छै जा जा ताई रे ताई पंडित जी बाप रे बाप ये ककरा उठा के लऽ ले रे ताई ये पंडित जी नहीं दलित रहा के उठा के लऽ ले रे ताई बाप रे बाप ये भाई ये भाई ये पंडित जी के की भेलै देखै छी देखै छी पंडित जी हैया पंडित जी हैया बताइए ना भौजी पंडित जी के तो सांस नहीं देलक झाड़ मारि गेलै बाप रे पंडित जी मरि गेलै मरि गेलै दैबा रे दैबा तऽ जुलुम भऽ गेलै आब की करियै रे दैब रे दैब दू चारि गो बुला के आउ ना जे पंडित जी खाइते खाइते मरि गेलखिन रे दैब रे दैब पंडित जी पंडित जी पंडित जी यौ काहे मरि गेल तऽ पंडित जी पंडित जी मरही के छल तऽ दोसर ओतऽ मरल जैती अखन तऽ हम भुखले चलिए परनो नहीं केने चलिए ये चलू ने लोग के बजा के आनै छी दैब रे दैब हे धोचिया जे जनैत रही कि पंडित भाई एते बीमार छी जे मरऽ वाला छी तऽ हम की जाने गेलै मरि गेल एकरा बजा के लाना जरूरी रहे हम नहीं पंडित भोजन करैती से मंजूर लेकिन ई पंडित के शराब तऽ नहीं कराबऽ पड़ैत दैब रे दैब चल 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 चल